पवित्र शास्त्र लोक के बीच परमेश्वर के मूल काज के विषय में बताबैत अछि जे परमेश्वर के विषय में जनबा के लेल यह आवश्यक अछि। टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत के यह उद्देश्य थिको हैं अहाँ सब के परमेश्वर के मार्गो में आगा जाय में मदद सेहो करैक, जीवनो के मार्गदर्शक करैक। कृपया देखू आ सुनू जाय सँ परमेश्वर अहाँ के जीवनो के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन पहुँच गेलहुँ हेँ दोसर कुरन्थियोक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 1 पद सँ लऽ कऽ आर आगू। हमरा सब एहिठाम जे प्रेरितक ई पोथी थिक, ई आखिरी महान विभाजनक लग हमरा लोकनि आबि गेल छी, जे प्रेरित पौलुसक बुलाहटक विषय मे कहैत अछि। जे पहिल विभाजन छल तकरा हमरा सब कहब जे मसीही जिंदगी के दिनचर्या। ध्यान दियौक, मसीही जिंदगी के दिनचर्या। आर ई दोसर विभाजन मे हमरा लोकनि सीखैत छी कि मसीही लोकक कोनाक दान देबाक चाही। एहि विषय मे साधु पॉल एहिठाम हमरा सब गोटे के सिखा रहल छथि। अर्थात हमरा सब गोटे के दान सेहो देबाक अछि, जाहि सँ परमेश्वरक राज बढ़ैक आर जे कियो तकलीफ मे छथि अहाँक माध्यम सँ परमेश्वर हुनका सहायता पहुँचाबनि। तहन हमरा सब हुनक व्यक्तित्वक विषय मे अर्थात साधु पॉलक के व्यक्तित्वक विषय मे एहिठाम देखैत छी जे एहि पोथी के महान पारिलक्षित होइत परावर्तनक दिस हमरा सब गोटे के लऽ जाइत अछि। मुदा जहन साधु पॉल एहि तेसर विभाजनक चर्चा करैत छथि तऽ हुनका मे महान परिवर्तनक हमरा लोकनि देख सकैत छी वा देखल जा सकैत छै। बाजि के जे परादृश्यक एहिठाम बतायल गेल अछि ओ थिक ओ महानताक साथ अपन यीशुक संगे अपन जिंदगीक आरंभ कयने रहथि। तहन हमरो सभक महानताक साथ प्रभु यीशु मसीहक संगे जिंदगी आरंभ करबाक अछि। एहि परावर्तित शैली मे हमरा सबके परमेश्वरक महिमा के जानबाक अछि जे प्रभु हमरा सँ कतेक प्रेम राखैत छथिन। जेना कि हमरा सब देखलहुँ हेँ जे कुरिन्थक कलीसियाक विभाजित होइत, अर्थात ओहि विभाजन मे की छल, अर्थात एहिसँ परमेश्वरके की फायदा भेलैक, अर्थात हुनक काजक की फायदा भेलैक, ताहि बातक मूल्यांकन करबाक अछि। साधु पॉल कहैत छथि, जेना कि हम पहिनहियो अहाँ सबके बाजि चुकल छलहुँ हेँ, एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 11 पदमे। जँ अहाँक लग कागज कलम अछि तऽ लिख लिअ। बतायल गेल अछि, कलीसियाक अधिकांश लोक साधु पॉलक आदर करैत छथि आ कलीसियाक किछु लोक हुनका आदर नहि करैत छथिन। हाँ श्रोता मित्र, हमरा सब मनुख छी, भऽ सकैछ कि एहि तरहक पारिवर्तित मन, एहि तरहक बात हमरा सभक जिंदगी मे आबि सकैछ। मुदा एकर अर्थ ई नहि भेलैक कि अहाँ सँ परमेश्वर प्रेम नहि राखैत छथि। एहि तरहक बात काल्पनिक रूपेँ सेहो अहाँक मन मे आबि सकैछ। आ किछु लोक साधु पौलक अधिकारक आ तकर विस्तारक कृत-कृत भऽ कऽ देखैत छथि। अर्थात जे अधिकार प्रभु यीशु मसीहक दिस सँ हुनका भेटल रहनि तकरा देख कऽ ओ सब कृत-कृत भऽ जाइत छथि। तहन एहि बातक एहिठाम बतायल जा सकैछ जे पहिल 9 अध्याय मे ओ कलीसियाक अर्थात बहुसंख्यक संशोधनक विषय मे कथा करैत छथिन। अध्याय 10 आ तकर 11 पद सँ लऽ कऽ 12 पद धरि आ तकरा बाद 10 अध्याय सँ लऽ कऽ 12 अध्याय मे ओ किछु लोकक संबोधन करैत छथि। ई बात ओहि तरहक अछि जेना कि दिनक उजाला सँ रातिक अन्हार मे लोक प्रवेश करैत अछि। एहि प्रभाग मे साधु पॉल अपन महान प्रेम सँ अर्थात प्रभु यीशु मसीह के प्रेम सँ भरि कऽ हुनक हृदय बौखलाबैत छनि आ ओ सोचैत छथि कि हम अपन प्रेमके अपन भाय बहिनीके लेल कोना कऽ दऽ दियैक, हुनका कोना कऽ परोसि कऽ दऽ दियनि जे परमेश्वरक एहि प्रेमक ओ भक्षण कऽ सकथि। एहिठाम साधु पॉल मानवतावादी सिद्धान्तक राखैत छथि, जाहिसँ दान करलाक बाद हमरा सब देखैत छी कि जे केओ जरूरतमे छथि, जे केओ परेशानीमे छथि, ओ नीक जकाँ छथि। कलिसियामे जँ केओ गरीब लोक छथि तहन ओ अहीँके भाय थिकाह। ई अहाँ बुझियौ कि जँ ओ गरीब छथि आ हुनका लग जँ भोजन नहि छनि तेकर मतलब ई भेल कि अहाँके एक अंग कमजोर भऽ गेल अछि। तहन भेंट करबाक लेल जे अहाँ अपन हाथक बढ़ाबैत छी तकरा खूब नीकसँ आ खूब बहुतायतसँ आ खूब प्रेमसँ बढ़ाबियौक। एहि प्रभागमे ओ अपन प्रेरताइक रक्षा सेहो करैत छथि, अर्थात जे अधिकार पिता परमेश्वर साधु पॉलके देने रहथि। हम वएह थिकहुँ हैं, अर्थात एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि हम वएह पौलुस थिकहुँ हैं जे अहाँके सन्मुखमे दीन छी, मुदा पीठीक पाछाँ अहाँके दिस साहस करैत छी। हम अहाँके मसीहके नम्रता आर कोमलताके कारणे समझाबैत छी। एहिठाम साधु पॉल कलिसियाके समझा रहल छथि, बुझा रहल छथि कि अहाँके कोना के दान देबाक अछि आर अहाँके किएक दान देबाक अछि। एहि दुआरे जे हमरा सब प्रभुक लोक थिकहुँ हैं, ई काज हमरा सबके करबाक अछि। अहाँके मोन होइत जे साधु पॉल एकटा बड्ड कड़ा पाती साधुक संगे बैस कऽ लिखने रहथि आर पवित्रताक सम्बन्धमे ओ लिखैत छथि। आब अल्पसंख्यक लोकके ओ बता रहल छथि। एहिठाम अल्पसंख्यकक अर्थ अहाँ कनेक दोसर जकाँ नहि लिबिक। एहिठाम जे संख्या छल ओहिमे सँ किछु लोकके छाँटि कऽ साधु पॉल बताबैत छथि, तैं हम एहिठाम एहि शब्दक प्रयोग कऽ रहलहुँ हेँ। साधु पॉल एहिठाम गंभीर भऽ कऽ अपन आलोचनाक दिस ने, मुदा प्रत्यालोचनाक दिस, अर्थात परमेश्वरक ओहि महिमाक दिस देखैत छथि जाहिमे हुनक महिमा हुनका जिंदगीमे झलकैत छनि। हमर श्रोता मित्र, एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि जँ कलिसियामे केओ गरीब छथि आ हुनका लग भोजन वस्तु नहि छनि तऽ एकर जिम्मेवारी अहूँके अछि कि अहाँके एक भाइक लग भोजन नहि छनि। तऽ की एहि तरहक बोझ अहाँके मनमे अछि? की एहि तरहक बोझ अहाँ अपन पड़ोसीके लेल राखैत छी? ई दूटा बड्ड पैघ प्रश्न उठि कऽ हमरा सभक सन्मुखमे ठाढ़ होइत अछि। यैह साधु पॉल हुनका सभक मसीहक सच्चाई आर पवित्रताक विषयमे बखान करैत छथिन, मुदा ओहि बातक मसीहीक पवित्रतामे ओ बाजैत छथि। साधु पॉल कुरिन्थक नगरमे एकटा तम्बू बनबैवलाक रूपमे आयल छलाह आ तहन ओ केकरो प्रति हिसाब किताब दिअवला नहि छलाह। ओहि कालमे ओ बाजारमे बैस कऽ दिन भरि ई काज करैत रहथिन, किएक तऽ एहि रीतिसँ ओ अपन जीवन रोटी चलाबैत छलखिन। मुदा जहन ओ देखलथि कि हृदयसँ हम प्रभुके काज नहि कऽ रहलहुँ हेँ, तहन ओ स्वयंके तैयार करैत छथि, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि एहिठाम हमरा किएक पठाबल गेल अछि। ध्यान दियौक, एहिठाम हमरा किएक पठाबल गेल अछि। साधु पॉल हुनका कहैत छथिन, अर्थात स्वयंके कहैत छथि कि हम एहिठाम किएक पठाबल गेलहुँ हेँ। जहन अहाँ प्रभुके सेवकाईमे छी, जहन अहाँ प्रभु यीशु मसीहके मानैत छी, तऽ ई बात अहूँक सोचबाक अछि कि अहाँ किएक एहि संसारमे पठाबल गेलहुँ हेँ। किएक तऽ जँ अहाँ अपन पठाबऽवलाके दिस ध्यान नहि राखैत छी, तेकर मतलब ई भेल कि अहाँके जिनगी अकार्थे जा रहल अछि। हुनका सभक मालूम नहि रहनि। ओ हुनका ओहि कालमे तम्बू बनबऽवला बाजि सकैत रहथि, अर्थात बाजि सकैत रहथि। ओ हुनका सभक लेल ओहि कालक साधारण मनुख छलाह। मुदा जहन ओ साधु पॉलक पारिलक्षित भऽ कऽ नजदीकमे आबि कऽ देखैत छथि तऽ ओ पाबैत छथि कि साधु पॉल विनम्रताक साथ प्रभुक महिमाक उजागर कऽ रहल छथिन। मनुख जातिके कक्षमे ठाढ़ भऽ कऽ अहाँ की देखैत छी? की पिता अहाँसँ प्रेम राखैत छथि? बा की पिताक महिमामे अहाँ स्वयंके देख रहल छी बा देखाबैके कोशिश कऽ रहल छी? ई बात सबके बुझबाक अछि कि प्रभु परमेश्वर जहन अहाँक जन्म देने छथि, हमर जन्म देने छथिन, तहन किएक ने ओ हमरा सबके रोटी देताह? खाली रोटिए मिललासँ जिनगीक अन्त नहि भऽ जाइछ, अर्थात जिनगीक उद्देश्य पूर्ण नहि भऽ जाइछ। मुदा हमरा सबके सोचबाक अछि कि हमर जन्म किएक भेल अछि आर हम अपन लोकक लेल की कऽ रहलहुँ हेँ। साधु पॉल परमेश्वरक विनम्रता आर आदरता में लिखैत छथि। साधु पॉल स्वयं के बचाबै के लेल नहि लिखैत छथि। साधु पॉल अपन व्यक्तिगत अर्थात निजी भावना के ठाम आनि कऽ नहि राखि रहल छथिन। साधु पॉल बड तकलीफ में छलाह ओहि काल में, मुदा ओ मसीह के विनम्रता में अर्थात यीशु मसीह के पवित्रता में हुनक प्रेम में एहि बातक बताबै के कोशिश कऽ रहल छथि। तें साधु पॉल हुनका सभक लिखैत छथि आर कहैत छथि कि साधु पॉल मसीही के प्रेरित होयबाक अधिकार में लिखैत छथिन। साधु पॉलक लगमे एकटा पवित्र कर्तव्य आर लक्ष्य सेहो रहनि। ओ अधिकारक साथ बाजैत छथि। ओ ईश्वरीय शक्ति आर सत्ताक प्रति स्वयं के संवेदनशील बना कऽ मनुख जातिक सन्मुख में उपस्थित कऽ रहल छथि। एहिठाम साधु पॉल कुरिन्थक लोकक सन्मुख में स्वयं के प्रभुक धियापुता होयबाक बातक स्वीकार करैत छथिन आर कहैत छथिन कि हम अहूँ सबसँ आग्रह कऽ रहलहुँ हेँ कि अहूँ सब प्रभु यीशु मसीह के धियापुताक रूप में परिलक्षित भऽ कऽ सन्मुख में आबि जाउ। पौलुस हुनका सबसँ आग्रह कऽ रहल छथि जे ओ हुनका हुनक अधिकारक प्रयोग करक कहिया नहि सीख रहल छी, अर्थात जे अधिकार प्रभु यीशु मसीह अहाँके देने छथि तकरा अहाँ पवित्रताक साथ अपन जिंदगी में किएक लागू नहि कऽ रहलहुँ हेँ। ओ हुनका सबसँ आग्रह कऽ रहल छथि जे हुनका मात्र इएह सब अर्थात जे मांस हाड़मे शरीर अहाँके भेटल अछि, एहि मांस हाड़वला शरीर देही अहाँके लग कतेक दिन रहत? की अहाँ एहि बातक ऊपर कहियो विचार कऽ कऽ देखलहुँ हेँ? हमर मित्रवर, ई दुनियामे आबि कऽ हमरा सब दुनियासँ ततेक नेह लगा लैत छी आ एना बुझनाइ आरम्भ कऽ दैत छी कि दुनिया हमरासँ छुटबे नहि करत, अर्थात सब दिनक लेल एहिठाम हमरा सब खुट्टा गाड़ि देने छी। एहि संसारक एहन नियम प्रभु परमेश्वर बनौने छथि, केओ एहिठाम खुट्टा गाड़ि कऽ नहि रह सकैत छथिन, किएक तऽ परमेश्वरक अधिकारक ई बात बाहर भऽ जेतीक। एहि कारणे साधु पॉल कुरिन्थक विश्वासीसँ बाजि रहल छथि कि अहाँ सबके जे देबाक विषयमे बताओल गेल अछि, किएक तऽ जँ अहाँ देब तऽ अहूँके देबल जायत। एहि बातक स्वयं प्रभु यीशु मसीह मत्तीक रचल सुसमाचारमे बाजने छथिन। ओ परमेश्वरक वचनक प्रचार करैत छथि, तें ओ अधिकारक साथ बाजैत छथिन। के? तऽ साधु पॉल। आ इएह ओ कथा बाजि रहल छथि जे एहिठाम साधु पॉलक साथ ओ सबटा बात लागू होइत अछि। एहिठाम एकटा टीकाकार साहेब कहैत छथिन कि जे कलीसियाक प्रचारक छथि हुनका जिंदगीमे ई बात भेनाइ बड जरूरी थिक कि ओ परमेश्वरक वचनसँ परिपूरित भेलाह कि नहि। जँ अहाँ केहन लागैए कि अहाँक कलीसियाक सरदार अखन तक परमेश्वरक पवित्र वचनसँ परिपूरित नहि भेल छथि, तऽ अहाँ एकटा काज कऽ सकलहुँ हेँ। अहाँ हुनका लेल प्रार्थना खूब हृदयसँ करियौक कि हे परमेश्वर, हमर अगुआके अहाँ अपन वचनसँ परिपूरित कऽ दियौक। ई नहि कि हुनका ऊपर अहाँ टीका टिप्पणी करनाइ आरम्भ कऽ दियौक। यैह बात हमरा सब नित दिन करैत रहैत छी जे उचित बात नहि थिक। हुनका सूली पर चढ़ावल गेलनि। किनका तऽ अहाँ जानैत छी? प्रभु यीशु मसीहके। किएक तऽ पिता परमेश्वरक ई पसन्द भेलनि कि एहि रीतिसँ ओ मनुख जातिक लेल उद्धारक द्वार खोलताह। तहन एहि रीतिसँ हमरा सभक लेल उद्धारक द्वार खुजल आर परमेश्वरक महान बातक उजागर कयल गेल, जाहिसँ हमरा सब ई जानि सकी कि पिता परमेश्वर के छथि। एहिठाम साधु पॉल कुरिन्थक विश्वासीके बाजि रहल छथि कि मसीह अहाँक लेल अर्थात प्रभु यीशु मसीह अहाँक लेल सूली पर चढ़ि कऽ अपन प्राण देने छथिन। तहन हुनक प्राणक अहाँ आकार्थे नहि जाय दियौक। जे प्रेम प्रभु यीशु मसीह अहाँके कयने छथि तकरा अहाँ अनेरे एम्हर ओम्हर नहि लऽ जियौक। आ यह तरीका सेहो अछि जाहि कारणे शैतान हुनका तकलीफ दैत रहथिन। अहाँ जानैत छी कि हुनका बहुत तकलीफ भेल रहनि, किएक तऽ हमरा सब पवित्र पोथीक अध्ययन में चारो सुसमाचारक अध्ययन समाप्त कऽ चुकल छी। हम ई अनुरोध करैत छी जे अहाँक सन्मुख हमरा निर्भय भऽ कऽ साहस नहि अछि, जेना हम हुनका सभक सन्मुख में वीरता देखाबे के विचार राखैत छी, जे सब हमरा सांसारिक अवधारणा वाला बुझैत छथि। दोसर कुरिन्थियोक पोथी में एहि बातक एहिठाम साधु पॉल 2 पद में कहैत छथि। साधु पॉल एहिठाम बाजैत छथि, किएक तऽ लोक हमरा सांसारिक अवधारणा वाला मनुख नहि बुझैक, किएक तऽ हुनका मन में परमेश्वरक प्रति जे अथाह प्रेम रहनि तकरा प्रति ओ एहिठाम गंभीरता के साथ चिंतनशील छथि। हमरा सब जे प्रभुके मानैवला लोक छी, एहि बातक अलबत्ता हमरा सब गोटेके सीखबाक अछि। मनुख नहि बुझैक कि किएक तऽ ओ तम्बू बनबैवला छलाह। एहिठाम ओ कहैत छथि कि मनुखक मनमे, अर्थात कुरिन्थक विश्वासीक मनमे ई बात नहि आबैक कि मात्र ई तम्बूक बनबैवला एकटा मनुख छलाह जे हमरा सभक बाजारमे हटियामे आबि कऽ तम्बू बना कऽ तकरा बेचैत छलाह। एहिठाम साधु पॉल परमेश्वरक दिससँ नियुक्त प्रेरितक रूपमे छथि आर ओ अपन अधिकारक बता रहल छथिन कि हमर अधिकार की थिक। साधु पॉल एहिठाम जे केओ परमेश्वरक सेवक छथि तऽ हुनका बता रहल छथि कि जहन परमेश्वरक दिससँ ई अधिकार अहाँके भेटल अछि तहन अहाँ एहि अधिकारक प्रयोग अधिकारीक साथ करू, जाहिसँ पिताक महिमा अहाँक जिंदगीमे पूर्ण हुएके। एना तऽ हम देहीमे चलैत छी बा चलैत फिरैत छी, मुदा एहिक बादो हम देहीक अनुसार नहि लड़ैत छी। एहिठाम साधु पॉल बड नीक बातक बता रहल छथि, एक बेर आर सुनियौक। एना तऽ हम देहीमे चलैत छी, अर्थात चलैत फिरैत छी, मुदा एहिक बादो हम देहीक अनुसार नहि लड़ैत छी। एहि बातक एहिठाम साधु पॉल तेसर पदमे कहैत छथि। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 3 पद। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक महान अधिकार जे साधु पॉलक भेटल रहनि तकरा ओ एहिठाम प्रयोग कऽ रहल छथि। एहिठाम ग्रीक भाषामे ओहि बातक लेल सारेक शब्दक प्रयोग कयल गेल अछि, जकर 3 अर्थ भऽ सकैछ। हमरा सभक साधारण देही जे भेटल अछि तकरामे हमरा लोकनि चलैत फिरैत छी। तकरा बाद हाड़, जाहि कारणे मनुख मजगूत रहैत छथि आर एम्हर ओम्हर चलैत छथि। आ तेसर अर्थ लगावल जा सकैछ कि मनुख जाति के स्थूल देही, अर्थात मिला जुला कऽ एक अर्थ निकसैत अछि कमजोर, अर्थात हाड़ मांस वाला मनुख। हमरा सब कमजोर छी बहुत रीतिसँ, बहुत प्रकारसँ, बहुत तरहसँ। जँ अहाँ अपन जिंदगीके विश्लेषण करबेक तऽ अहाँ पायब कि हमरा सब बहुत रीतिसँ कमजोर छी। एहिठाम साधु पॉल एहि बातक खूब नीक रीतिसँ बताबैके प्रयास कऽ रहल छथि, जाहिसँ मनुख जाति एहि बातक बुझे कि हमरा सब दैहिक रीतिसँ बड कमजोर छी, अर्थात जाहि देहीक लऽ कऽ हमरा लोकनि घमंड करैत छी ई देहियो हमरा सभक काज नहि देत। हमरा सब देखैत रहैत छी कि लोकसब जे केओ एहि संसारमे जन्म लैत छथि हुनका एक दिन एहिठामसँ विदागरीके काल आबैत छनि, अर्थात एक दिन ओ एहि संसारसँ चलि जाइत छथि। एहि रीतिसँ परमेश्वरक ओहि महान कृपाके हमरा लोकनि एहिठाम देखैत छी आर परमेश्वरक नजरीमे स्वयंभू भऽ कऽ ओ आगाँ बढ़ैत छथि। एक बेर एहि बातक आओर सुनियौक कि साधु पॉल परमेश्वरक नजरीमे स्वयंभू बनि कऽ आगाँ बढ़ैत छथि, किएक तऽ हुनका अपन अधिकारक विषयमे ज्ञान रहनि। तऽ की हमरा सबके अधिकारक विषयमे ज्ञान अछि? एहि बातक एहिठाम पवित्र पोथी बाइबिल स्पष्ट करैत अछि कि जे केओ मसीहके छथि, अर्थात जे केओ स्वयंके मसीही बुझैत छथि, हुनका ई बात बुझनाइ बड जरूरी भऽ जाइत छनि। जहन ओ कहैत छथि जे हम एहि देहीमे चलैत फिरैत छी, मुदा हमरा सब एहि देहीक अनुसार काज नहि करैत छी। एहिठाम जँ अहाँ मनोवैज्ञानिक दृष्टिकोणसँ एहि बातक विश्लेषण करबैक तऽ अहाँ पायब कि साधु पॉल कहैत छथि कि हाड़ और मांसमे विचरण करऽवला मनुख, ध्यान दियौक, हाड़ और मांसमे विचरण करऽवला मनुख ई बातक दैहिक रूपे नहि बुझि सकैत छथि। अर्थात ओ प्रभु यीशु मसीहक दिस इशारा कऽ रहल छथि कि हमरा सभक मजगूती तऽ वएह थिकाह, आ जँ हमरा सब देहीमे रहि कऽ प्रभु यीशु मसीहक दिस देखबैक तऽ हमरा सभक मोन पूर्ण भऽ जा सकैछ। हुनक लड़ाइ तऽ आत्मिक लड़ाइ रहनि, ओ आंतरिक रूपे अर्थात आत्मासँ लड़ाइ लड़ऽवला लोक छलाह, कोनो दैहिक लड़ाइ लड़ऽवला ओ लोक नहि रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि जहन अहाँ 6 अध्याय के 12 पदमे एहि बातक स्पष्टीकरण पाबि सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ खोलि कऽ देख सकैत छी। अर्थात एहि बातक ओहिठाम बतायल गेल अछि। तहन अहाँक पता लागत कि मनुख जाति एहि हाड़ मांसमे कतेक कमजोर मनुख छथि। एहि बातक अनुभव अहाँ स्वयं कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ एहि संसारमे एहन केओ नहि छथि जे सर्वसम्पन्न भऽ सकैछ। आजुक दिन धरि केओ नहि भेलाह, ई बातक हमरा सब गोटेके बुझनाइ जरूरी भऽ जाइछ। साधु पॉल एक साधारण मनुखक रूपमे तऽ छथि, मुदा ओ परमेश्वरक दिससँ नियुक्त हुनक प्रेरित छलाह, तेँ ओ अधिकारक साथ एहि बातक एहिठाम बाजि रहल छथिन। एहिठाम जाहि बातक हमरा लोकनि देखैत छी ओ छल कि हमरा सब एहि पोथीक ओहि बातक बुझैत छी वा नहि। हमर मित्रवर, यह बात आजुक दिन हमरा बुझबाक अछि। हमर लड़ाईक हथियार दैहिक नहि, ध्यान दियौक, हमर लड़ाईक हथियार दैहिक नहि अछि, मुदा एहिक बादो गढ़क देबऽवला अर्थात सब कुछ खरम कर दियऽवला परमेश्वरक द्वारा हमरा सब सामर्थ्य थिकहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल यीशुके सामर्थ्यक मनुखक देहीसँ देखैत छथि कि जँ यीशु अहाँक संगे छथि तऽ अहाँ सामर्थी बनि सकलहुँ हेँ। एहि बातक अहाँ 4 पदमे देखैत छी। एहिठाम साधु पॉल साफ कऽ दैत छथि कि हमरा सब मजगूत जकाँ अर्थात मजगूतीक साथ प्रभुक संगे रहि सकलहुँ हेँ। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ विदा होयके काल भऽ रहल अछि। अहाँ सब पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।